है मोरे राजा लेके ढोल बाजा, हम तो डोली में बैठ के चल जाइब। गए भोसरी वाली, तोरा हम कहा कहै छियै बैलगाड़ी में बैठ कर चलि जैले हैं? गए डोलिये में बैठ कर जिहे, तोरा हम कहलियो बैलगाड़ी में बैठ कर जिहे हैं? डोलिये में जिहे बैठ कर, ओहिनो सब करा डोली में बैठ कर चाहे, हम तो नहीं कहलियो बैलगाड़ी में बैठ कर जिहे। हेलो प्रिय मित्र सब, अहाँ सब केना छै? तऽ फेर से लगा चलि एकटा टिकटॉक के रोस्ट वीडियो लऽ कऽ। तऽ टिकटॉक में टिकटॉक स्टार सब के हम कते बड़का स्टार छी, ताहि दुआरे ओकरा सबके 5 स्टार हैच बनबै वाला छियै। तऽ अहाँ सब पूरा वीडियो के देख दियौ और चैनल के सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटी में तेल लगा दियौ, मतलब कि बेल आइकन घंटी के दबा दियौ और वीडियो के लाइक कर देबै और अपना साथी सब शेयर कर देबै और कमेंट कऽ के बतायब कि वीडियो केना लगल। लेकिन पूरा वीडियो के देख लिअ, वीडियो नीक लगत तऽ मात्र कमेंट लाइक करब। तऽ चलू आइ के बकचोदी स्टार्ट करै छी। सैया ठंडा में अंडा खियती, राजाई लेखा काम आईती। आइ गे भोसरी वाली, अंडा जे देखा देखा के खाइ छी, कहियो बाउ जिंदगी में अंडा खेने छी कि नहि खेने छी? आँय, कहियो अंडा नहि खेने छी? आ दूगो अंडा जे देखाबै छी, तोहर बाउ अंडा के फैक्ट्री खोल देने हौ? आँय, तोहर बाबा अंडा के फैक्ट्री खोल देने हौ? एते अंडा खिएबो ने, एते अंडा खिएबो, एते अंडा खिएबो ने जे टॉयलेट करबही नहि तऽ टॉयलेट जे करबही तऽ निकलतौ केहन से मालूम हौ? अंडा के जे फोड़े है निकले है तेहन निकलतौ, बुझली कि नहि? हाई गाइस, यो मेरो बुढी हो। हाई। आएको छु यहाँ हामी सिमरा पार्कमा। ऊ पार्कमा आएको थियो हामी इन्जोय गर्नको लागि। बुढ़ चोदी घरान कहीं के, तोरा घर द्वार नहीं से पार्क में बेसी एंजॉय करी ले? हैं, घर द्वार नहीं हो तोरा से पार्क में बेसी एंजॉय करी ले? आ कोई जब पकड़ ले तो मौका बनाए तो दोसरो मौका के फायदा उठे तो से बुझ ले। हाँ, वो द्वारे घर में जाके एंजॉय कर ना, आ तू जब इसे ओकरा लग पार्क में एंजॉय कर ले से तोरा बढ़िया बात बुझाए। हाँ, हैं? आ कोई जब पकड़तो तो वीडियो रिकॉर्ड कर लेता आ थरकिया तो उड़ी पर। हाँ, से बुझ ले। अरे कितना लोग भेटाइल तोहर बात अलगे बा, तोहर के दिलवा दे हम भोले जात अलगे बा। हम कुआर बानी, खतरा बढ़ावा तारू हो, मोहब्बत के का कहारा बढ़ावा। वाह की बात है, की कोई बात के जवाब नहीं, एकर बात के ककरो लग जवाब नहीं। किए नहीं तो ई जेना के पढ़ते तो देश के राष्ट्रपति बन जेते, हमरा विश्वास है कि देश के राष्ट्रपति बन जेते। अब स्कूल में पढ़े ले आ ओतऽ जाके एना एना के डाँड़ हिलबे, डाँड़ हिलबे, डाँड़ तना ऑर्केस्ट्रा में जेते नचेला तेनाहिते। नहीं तो एकरा स्कूल के मास्टर कथी सिखबै से कहतऽ? आँय, एकरा स्कूल के मास्टर कथी सिखबै जे बाहरा में जाके खूब से डाँड़ लचकै है? आँय, बाहरा में जाके खूब से डाँड़ लचकै से सिखबै मास्टर? ई स्कूल में आयल है पढ़ै लए तऽ पढ़तै लिखतै से नहि होय, आ साइड में जाके टिकटक बनबै है। टिकटक बनबै के हो तऽ घर में जाके बनो ने, जेना हमरा सब बुआ बुआ के चोरी में बनबै छियै तेनाहिते के बना ने। आ जाइ छै स्कूल में पढ़ै लए आ स्कूल में डाँड़ हिलबऽ लगै छै। गए भोसरी वाली, भगवान तोरा तेरा के गाड़ दऽ देलको तऽ हमरे सबके घुरि घुरि के देखबऽ लगली है। आँय, कोई भेटो कि नहि भेटो से हमरे सबके घुरि घुरि के देखबै छी। नहीं तऽ देख ने, अगर डायलॉग देख तऽ, अगर डायलॉग देख ने, पहिले शुरू में केना करे था है, एना के करे आ तब घुरि के करे लाल लाल ओठवा से, मतलब कि तू हमरा सबके गाड़ देखबै छियै? आँय, हमरा सब देखने छी कि नहि देखने छियै? ऐसन का खास बाकी ताकत तारो ऐसे। ए तोरा दिशा केला तक उसे मालूम है, तोर मुंह लगे हो छुछुनर जका, बुझली कि ना? जब मुंह पर ओठलाली नहीं छजे हो तो कथी ला लगा ले छी? आँय, जते ओठलाली तू लगबै छी तते ओठलाली जे दोसर ओकरा लगौते तो दोसर के मुंह देखला नीक लगते ने। आ जब नहीं छजे हो तो मुंह में लगा ले छी, केला घसि ले छी? इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ, क्या करूँ, इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ, क्या करूँ? गई अते सुंदर छे तो करबी तू कथी? आँय, अते सुंदर छे तो करबी तू कथी? सुंदर आदमी के तो लाज जवाब रहबे करे है, बुझली कि ने? ओहि दुआरे 4-5टा छोरा जरे बियाह कर ले, बुझली कि ने? केला कि तू बड़ सुंदर छी तो तोरा पेट देखाबै छी, नहीं तो तोरा जगह सुंदर कोई नहीं दुनिया में। आँय, तोरा जगह सुंदर कोई नहीं है, भगवान सबसे सुंदर तोरे बनेने हो। नहीं, भगवान जब सबसे सुंदर तोरे बनेने हो तो 4टा जरे बियाह कर ले आ दुनिया में जते छोरा जमा जरे तू ही बियाह कर लिए, जते कुमार है ने दुनिया में आ जते कुमार आदमी के बियाह नहीं होए जमा जरे तू ही कर ले बियाह। तो बस आई के लेल एतबे रह दियौ आ मिलै छी नेक्स्ट वीडियो में। अगर अहाँ सबके वीडियो कनिको नीक लगल, कनिको नीक लगल तो वीडियो के लाइक कर दियौ और चैनल के सब्सक्राइब कर दियौ, बेल आइकन घंटी में बुकनी लगा के घंटी दाबि दियौ। किया और एकटा बात इहो बता दै छियै कि वीडियो बनौलियै सिर्फ इंटरटेनमेंट के लागि, अहाँ सबके हंसबै के लागि, तो ई वीडियो देख के माइंड नहीं करबै। किया आ चलू मिलै छी नेक्स्ट वीडियो में। अगर अहाँ सबके वीडियो नीक लगल तो प्लीज सब्सक्राइब कर दियौ। तो चलू मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय।